दतमनि केलही? हाँ। तू? हाँ, कैली। हाँ, बढ़िया बात छै। दतमनि खाइ से पहिले दतमनि करैके चाही, बुझली कि नहि? हाँ। हाथ नोंग सब सबटा काटक चाही। हाँ, बसिया बात सब खेबक नहि चाही। की खेलही तू सब? नहीं खेली। नहि खेलही? तू खेलही? हाँ। हाँ, नहि खेबक चाही, बुझली? आ जा ठार में कान के बान्हि के रखबक चाही, ई गोड़ के बचा के रखबक चाही, जाड़ा में बचऽ पड़ै छै, बुझला कि ने? हाँ, अपन से बड़का लोग के इज्जत करऽ पड़ै छै, आदर करऽ पड़ै छै, बुझला कि ने? अपन से छोट के प्रेम करऽ पड़ै छै, बुझली? ओ कते ठंडा लगै है। जाइ छियै बसिया भात खा लेबै आ तते होतै सबटा खा लेबै, पी पी खा लेतै। बाबू गई। कथी भेलै? बसिया भात खाओ। बसिया भात, बसिया भात, बसिया भात है तऽ कथी अहीं सबके लागी, दुनू भाई के लागी रखने छियै? अहाँ ला न कथी कहे पी पी के नहीं दिया हमरा तो। बसिया भात अहाँ ला नहीं है, लोग के बच्चा बुच्ची के लागी बसिया भात रखे। हमर बौआ सब नहीं खाई है तो हम बकरी के देबै ना, अहाँ के ला देबै? बकरी के कैला देबी, हमरा दे न। दांत पीन के लिए मुंह धोलिए? नहीं। नहीं धोली तो कथी? जा ना धो के आओ ना। बसिया भात दे न। भगवान, बसिया भात खाइते खाइते दिमाग मोट भऽ गेलै, दिमाग बसिया भऽ गेलै। लोगन जे बाबू के कहला। जान गेली, एते बड़का भऽ गेलै, ऊँट सन घोड़ा सन आ बच्चे जकाँ बुद्धि है तो ने बेचा। बा भोरे भोरे आती है की है? कथी रहना करी चाची बात कर? बात नहीं दैया बसिया। हे भगवान रे, कोन तू मनुख छी कह त? लात है जाऊ तोर बेटा सब देखी त बेटा बेटी तोहर बचिया भात नहीं खाए। अब पापा तू ब्रश कर ले, 10 मिनट के लिए नहीं कर, लाज नहीं लगे है, 10 मिनट करेंगे ना जा। कनिको लाज कर। मारबो तोर मुंह फुला देबो। कनिको लाज करी। हमरा के ला मार था, हमरा के ला मारो। ओ आय बउआ सबके रख आ हम जाइ छी मौगी के थूरा ला नहीं चुप। देते त मारबे करबै। आइ के बाद बसिया भात कोई नहीं खेते घर में, बुझली कि नहीं? हाँ, हम ताहि दुआरे कहबै। छौरा खेबी बुआ रौ नहीं खेते। हम कहबै, हम कहबै। दिमाग खराब नहीं कर, जो भात बने फेर तो पनीर मारबै खाइए। त ई नहीं कहिया जे कैला मारै छी, कैला मारै छी। मारबी कथी ला रो? बसिया भात खेला से बीमारी लगै छै तोरा। बोलबा हम बचिया भात कह देखी, जा, देखी, कह, देखी, जा। देखी, देखी, देखी। कहबै। रे, आब, आब, तोरा आब। कनि भूत सवार भेल छौ, आँय? ओ, आ कही, आ कही, अपन पुतहु के कही हमरा दे। नहि हेतै तो, नहीं बसिया भात एहिके बाद नहि हेतै। नहीं, नहीं, मारबे करबे, मारबे करबे, मारबे करबे। कनिया! कनिया! कथी के हल्ला है? सम्हार नहि सकै छै, देखै तऽ केना करै। बोल, कथी बोल। भेलै? हमरा भात दही। हे भगवान, ओते समझै नहीं छलै, दिमाग अक्ल में नहीं घुसै है। मारू एकटा पाँच। मारू त, देखी, मारू केना त, केना मारू त। पागल है, केहन बच्चा जन्मने छी अहाँ? बूढ़ो भऽ के बच्चे जेहन व्यवहार करे। वएह हम कहलियै बौआ सबके, कहलियै एहि सबके जे नहि खो बसिया भात तऽ मानि गेलै। आ एकरा बाप भकौ करे लाद हेतौ, बेटा सब नहि खेतै तू खेबै? नहीं जा दही, हमरा बचिया भात दही जा। ना करे है तेरा बच्चा सब केना है? जा न, जा जा आनि के दहो। हम केला दिए आइ बसिया भात ओकरा? अही अही बहसा के राखने छी अपन बेटा के की बूढ़ भऽ गेलै आ बच्चा के व्यवहार करे है? अही बहसै ने छियै, दोसर कोई नहीं। बसिया भात खाइ लए हम कहबै आँय? ना तो दही जा, दही दही नहीं रे मारबो। जा न दहन आनि के। हम नहीं देबै। तऽ हमरा मारि धऽ, हमरा मारि धऽ। हाँ, मारि धऽ अपने। ले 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 अपन बेटा के समझेतै कि हमरा समझेतै? जा न लऽ के आबै। हम नहीं लेबै। ए, जा कहली सुन ले, दिमाग खराब करै छ, जा। मोन तऽ करी, हम तऽ की कहू, भाषा के मरते वएह बसिया भात खा के। चुप ना लऽ के आबै है, चुप ना। जा जा। कपार खा के रहि गेलक भोरे भोरे। ले ले बसिया भात। हमरा तू ओकरा देबह? यहाँ ही तऽ मंगैली ना। कोसारा मरि जो। लाजो नहीं होय कन। ओही बगैर मरि जो। हाँ, बेटा बेटी ला सोचे छी कहियो कि हमरो बेटा बेटी खेतै, एकटा पाव रोटियो नहीं हे आइन। भगवान, ठंडो ने लगै छै हमरा सबके तऽ देख के शरीर अथी भऽ रहल। बड ठंडा है भात आ कुछ गरम नहीं कइने छियै। एहन एते शीतलहरी में कह बसिया भात खेतै? गे माय, गे माय। एहन पूसक जार में तब तब शीत अथी गिरे है। कत नीमन। ओ, हे थूक दे दो तोरा बेटा बेटी। कहियो लगे कहनो कही ना, कही थूक ना दे बाप मुँह के में। केहन चल निर्लज्जा, कही ना तब ना लाज होता। देखी ता गया माय, गया माय, जे जेना कपार में बच्चा कतऽ से एहन हमरा बकनारि घसनारि सटि गेल हे भगवान। सटि बरु, गेलै कथी? एकर जे बढ़िया देखा तोर धिया पुता नीक छै। त नहि हमर कते धिया बुधियार पुता छै। हमर छाव लागल है, अही के अहाँ के छाव लागल है अहाँ के बेटा के। दू हमर की छै छलै ने एगो। तो बा भैया के बतिया भात खा गेल, अभी जाइ छी जल्दी। अपना चलि गेलै या ई बकने रहा के छोड़ि देलकै हमर कपार में। हां से है त दुनू त ओहने है, काल सब एकेटा है। मरबो नहि बढ़िया से तापी, ठंडी लगतो बेटी। ई खाए बतिया भात हमरा से भौजी त मांगै छै। अबे भेलै एगो के और दाँती लगलै। की कहू ई घर में हम त बताब जे हम सनक जायब, सनका भ जायब हम। बाबू आइ जीत गेलियै। मुँह आबो मुँह में चाट ने गीत पिपी गबै तऽ छै। पहिले खा लेलियै। बतिया कथी? बतिया बतिया भात अब खेबै। आब हम कतऽ से दियै? जते छलै तऽ भैया तऽ खाइए लेलकै। ओकरा के दादी नहीं भाभी अब खेबै दू भात। ओकरो हम नहि देलियै, उ टाटा टूटू करऽ लगलै, दिया पड़लै, बाबू कहलकै जे अब कथी करियै। खेबै बतिया भात। हे भगवान, बसिया भात में कोन सोना चांदी हीरा मोती लटकल है से दुनू भाई रगड़ा रगड़ी करे छिया। दिया बतिया भात लाग। हे भगवान नहीं है। चलू त, चलू त बाबू, लियो, अपन छोटका बेटा के समारू। एकरी के। बसिया अरे भात, कथी भेलो बसिया तोरा? भात बतिया कोन है? भात दे ने अब खेबै। अरे टटका जा कनी अगर टटका बना देते। लाइ बतिया भात खेबै दे। बसिया तो वा खाओ जो खो ओहि पर जो। ई खाए बतिया भात जो अब खो। खेबै। भगवान वही में खोगा हमरा यौ नहीं कह। बाबू, आय भर दुनिया के नौटंकी आ बकला बकना सब ये घर में है के। हम की करिए कहन। बसिया भात में कोई कौन लै। हटाओ। हम तो बथा गेल छी की नामे के लिए। ए ए भात बना दे तू, भात बना दे। अब आवे मर दू अटा मर। गौ बात। बसिया बसिया तू छी के जड़ सबसे बड़का जड़ तू छी। ककरा घर में टमाटर है तो बसिया भात है। का कहलियो बना देतो त नहीं। लाइ बतिया भात खेबै देबै। को को बसिया भात छो। उठे दे से। तू बड़का बेटा के जाइ छ खाइ ला, हमर भात वाला हिस्सा है। अरे भात अरे संपत्ति में हिस्सा छै के बसिया हिस्सा छै कथी कुत्ता छै। ए कनिया कनिया ये बाबू, आय देखा देखा ओ बा हे जा ई कथी नाटक घर में? भोरे भोरे ये ते घर में बसिया भात के लागे दुनू। अरे हली हली खा ले खा ले खा ले। देखी देखी ये बेटा कथी है? घर में नहीं आवा। चुप ना के हट हट हट। चोट लागे बाबूजी ने। ठंडी में चोट लगे बसिया भात खेल के देने कुछ भले। हेरो ना नाम खिला के धऽ देलकै यार। निकल जो जो। नीचा में गिरल त हमर बकरियो नहीं खाए, हमर घर में बकरी नहीं कुत्ता और चाइल आइल है। ए भेलै जा तू बेसी कते ड्रामा करते ल जा। सब तो यही के भसल है ना। हम कथी बसै हम कथी बसै जाय हम बसै ने छियै। भोरे भोर दिमाग खराब कर देला लोग। भोरे भोर राम नाम के नाम ले छी सब त नौटंकी कर देला घर पर ड्रामा। खेत में चल गया।